गदैया गदैया गे कते महंग दालि गे। 2 किलो दालि लेलियै, आँखि लागि गेल हमरा। आब की करियै? कनिया देलक ढौआ, कहलक लू दीदी फल्लाँ चीज आनि देबै। घरवला विदेश गेल है तऽ मजबूरी करऽ पड़ी हमरे सब चीज। कनिया हे कनिया, ये खाना केना बना दिए? दालि हेबे नहि करे आ भैया बगैर दालि के खाइ छी से। अहाँके एगो बात कहि दै छी, अहाँ राति खुना बगैर खैले चलि गेल छलियै। आइ हम मुँह लागि खाना बनायब के? हाँ, रात लेट हो गेल छल। आ सब दिन आयब अहाँ, अहाँ जे हमरा एको दिन नहि मिलै छै तऽ हमरा निमने नहि लगैत। कनिया। हाँ के हम अहाँके एकटा ओहि पर ना दालि गदैया ढिल्ला मारी कर या खाना नहीं बनेलियै? तऽ दालि रहिती तब ने बनैती। ताले भात तरकारी तऽ बनल रहती ने। तीनू चीज हम एके बेर कऽ लेबै गरम। जल्दी से करू गदा। ये चलू अहाँ हमरा जरा तरकारी काटि दे। आया कनिया, काल्हि रहा दोसर कान में के पेनने, कतऽ से ओते लगी छ? हमर माय पठा दी है एकटा, और पठा देने कते नीक लगी सोना वाला ओते टा के बड़ नीक। ए। चलू ये चलू। ओहने हमर दुइये दिन पर चाउर आ दालि निहटै छै। सब दिन ती पचरी के राखि के खिबैया तऽ निहटतै नहि। हिचनरी अपना कर दुआरे कोढ़िनिया एगो के रखने रहतो आ खियबैत रहतो। थर तोरा से हम बिहान बतियाइ छी हम। काम तऽ लगभग भइए गेली घर के, ठीके है। नया जगह नया एरिया, कते दिन अब भरे में रहबै? अब जल्दिए बने जतै। भऽ गेलै काम सब भैया? हौ। हाँ, भऽ गेलै। अब देखी छी, अब कनिका एहि साइड में बाकी रहि गेलै देवाल देबऽ के। आब अपना सब भाड़ा में नहीं रहबो ने भैया? नहीं, अब कते दिन भाड़ा में रहबै? अपने घर भऽ गेलै अब। हौ भैया, हे बाथरूम में लेट्रिन सब में नहीं टाइल्स सब लगै है? दोसरो सबके देखैत रही छी नहीं तऽ हमरा बड़ शौक लगैत रही है टाइल्स वाला बाथरूम में नहाय ला। तू कैला चिंता करी छे? टाइल्स लगबे करते, एक एगो बाथरूमो में नहीं, घर में नीचा हर जगह टाइल्स बिछा दे। आ हे उहो वाला मशीन लगै है जाहिमे अपने मने पानि गरम भऽ जाइत रही, हाथ एना करैत रही तऽ पानि सब चलऽ लगैत रही है से वाला। अच्छा, वो ऑटोमेटिक वाला सेंसर वाला, जेना हाथ देबी तऽ पानि अबी। हाँ। हम ओहो लगवा देबो, कैला चिंता करी छे? जाइ छी हम दीदी। कतऽ तू जाइ छी सब दिन? रसली भाभी घरे। आ ओकरा घर दौड़ दौड़ के कथी करे जाइ छी? हमरा बहुते मानी है। अरे बहुते मानी तो अपन घर छोड़ के हरदम ओकरे घर में रहना जरूरी है? ये पढ़ाइयो दे भाभी हमरा। ये पढ़ा दी हौ? हाँ, खाऊ लागी निमन निमन दे है आ क्रीमो सब लगावे दे है, और ओकरा घर में लौंडियो सब है। पढ़ा दी हो ने तो जो कोनो बात नहीं। होते हम जाइ छबै। होतै आ हे। हाँ। वह वाला नहीं रह जिया भर भर दिन घर में आरो आइ काम रात में करबै। हमर खाना ना बनाइए। ये दीदी तोहरे घर बनी? हाँ। हाँ, हमरे घर बनी। कते दिन भाड़ा में रहबै हम सब? ए ते घर बनाबै छी? हाँ, हे हमरा बाथरूम में ना टाइल्स सब लगतै घर सब में। ए अच्छा बात है ना। कतऽ जाइ छी एनी? ए घरे जाइ छली, तनका ओनी से घूमे गेल छली। चल हमहूँ जेबै घरे। ते चल ना तऽ। जो है खाना बना लिए बुझले, ताले हम देखी छियै ये काम सब केना होइ छै। कमजोरे सब झुनझुनी भरि दी हमरा देह में बहुत होई। आई बौआ। हाँ। खाना केहन लागल? बहुते अच्छा लगल खाना। अहाँ दही देली ना ऊपर से, बहुते अच्छा लगल। हमरा घरे तो दही न लगी। रमोल वाली। अरे सब लगे भैंसी थोड़ी नहीं। ए रमोल वाली, खाना लाओ ना। हमरो बड नीक ये बुझाया भैया चिली खाइ आये। ओ हमर जटकी है से तऽ भरि दिन घुमंतरे करैत रहे, तऽ हम केला जाउ खाइ ला दिअ। जाउ जाकऽ भैया के कहि देबै से गेल हो भौजी गाँव बाट। जाउ जाइ छी कह, हम केला जाउ दिअ खाइ लागी। हमरा साथे जरनी करैत रहे, हम जेबै ओकरा खाइ ला। कब तो खाना पीना भैया। की भेलै? भाभी ना हो घरे। तू कथी करै छी? छोटकी भाभी। छोटकी भाभी करे? हाँ। कथी ले? भाभी हमरा बहुते मानी ही आ खाहू लागी देलकी है। रमोल वाली बाहर गेल हो? घुमंत्री कर गेल हो। ठीक है, जो। जाइ छी। हठो घड़ी जेना पैर में घुंघरू बान्हल होय बाहरे रहै छै। आब एतऽ भूखले मरि रहल छी, कोई नहीं है घर में खाना दै ले। केहन जुग जमाना भऽ गेलै। कभी एली? अहाँ कतऽ गेल रही? दू की कहू, परसा वाली नहीं है, दुनू साउस पुतोह में झोंटा झोंटी होइ छलै, ओहे कनिका छोड़ा देलियै या। ओ नेता भऽ गेलियै हम अहाँ? आब टोल पड़ोस में देखऽ पड़ै है। कटहर देखऽ पड़ैया तऽ भूखे मरि रहल छी हम, नेतागिरी करऽ जाइ छी बाहरी। भूख लागल गेदिया तऽ घर में छोटकी कनिया नहीं खाय ला दिया वाला। ओ तऽ आओर रहै छथि भेल सोच जकाँ टांग हाथ दबाबै छी ओ। ए महारानी भऽ गेलै या, एकरा बहुत गुमान भऽ गेलै बुझली, एकर गुमान उतारऽ पड़तै। चल हम खाय ला दै छी, चल। भूखले मरि रहल छी हम। आराम भेल भाभी? हाँ ये कनी कनी आराम। आहे कनिया। हाँ दीदी बैस। भैंसुर खाय ला मंगल कतेक रोटी खाय ला नहि देला, गोर जतबो छा तते धंधा रहै छा, कहिने जे थाकल रहै छा तू। दीदी अहाँ झूठो के पिताइ छी। एकटा बात कहू तऽ भैया के हम केना खाय ला दी, छुआ नहि जेतै? उहो तऽ दऽ दिते अहाँ कहिती तऽ। उ ओकरा नहीं, हम ओकरा हाथे नहीं दिबाक छै, ओकरा कैला काम करते, अहाँ छी तऽ छी तऽ। आ खाली गर गहना डेली बदलते रहै छै, आइ फेर दोसर कान में के कत से एते ढौआ आबै, कौशलिया कहिने छा। दीदी नहीं कहलियै, हमर माय बना देलकै, ई वाला बना देलकै तऽ पहिन लेलियै, आ उ काल्हि नहि छल पहिने से ओहि बक्सा में धऽ देलियै। तोरा एतने काम है, खाली गहना बदल बदल के पहनक आ गोर दबाव के। अब घर वाला विदेश से तो हम देखैबो नहीं करी पेन पेन पर। अहाँके दियादनी केना बजै है? जरी ही हमरा देखने। बड़की बात एक मिनट है। आके डिस्टर्ब कर देलकै झूठो, तू अनी के धो। दालि चाउर ओहने नीटी छै, नौकरनी बने नहीं गोरकी के, सब दिन अत्य अत्य चटबै ही तऽ नहि झिटतै। ई तऽ हमरा घरमे लस्सा जकाँ सटि गेल है। रुक देखबै छी खेलला, आब देखी हमरो दिमाग। महारानी सुतल है ना? आब धोछनिया गोरकी मजा बुझते अले हमरा कब्जा में आ नाम फंसती ओकर। कते देर सुता देलहुँ। ई वाला कान में का खोलि दै छी, ई माय देने है ने, माय गाम पर जेबै तब पहिनबै। ओ वाला पहिन लै छी जे खोलने छलै से पहिन लेबै, एहिके अकेला पुरान करू। गदिया भाई हमर डिब्बा कतऽ चलि गेलै एहिमे का? गदिया गई दीदी आई ये दीदी दीदी आई ये देखी माँ, ये हमारा सोना वाला डिब्बा नहीं मिली ये दीदी आई। नहीं मिले है? ई तऽ एक दिन होरी के छलै घर में तऽ मिल तो केना, भरि दिन गोरकी के घुसियेने रहा ना घर में, आ पेटी बक्सा दराज सब देखाब आ गोर जतबाब तेल लगा लगा के। ये दीदी ये ओन आदमी नहीं होता नहीं आरोप लगे। तऽ बहरिया के अभी अपना घरे भरि दिन रहै छी घुसलू आ लेती दोसर सामान आबि कऽ, दोसर के देखल रहती से लेतै। हमर टीका नथिया और सब चीज चले ये हम कथी करी ये दीदी? देखो कन्या विश्वास करा, जे घर में देखने रहै छी नी उहे चोरी करी है, तू अस्थिर रहा। हम ओहि छौरी के आइ खेलला हम देखबै छी हम, तू चुप रह, चुप ये दीदी ये यहाँ ओकरा बचाओ, हम ओकरा से कुछ भी है हम ओकरा ढौआ दऽ देबै, लेकिन हमर सोना दऽ देबै। हम तोरा सोना ऊपर करा देबो नै, तोरा हमरा पर भरोसा नहीं है, तू अस्थिर रह, जा जा घर में जा। ये दीदी ये मना देबी मना देबो। दीदी दीदी करैया बड़ चिन्नी छलुआ। आइ फेर जाइ छी भाभी से दही मांग के खबी, आइ बेसिए से मांग लेबै। जाइ छी जल्दी जल्दी कामो सब कऽ देबै लगा दै छी भौजी भौजी ऐ हमरा कोइला गहना ले ली छोटकी के कैला गहना ले ली कैला गहना ले ली कैला गहना ले ली छोटकी ले ली ले ली ये ये ना दीदी ये ये मां के माने छिए हमर गाना दऽ दुने एक बार भौजी ना ले लिया यहाँ के गाना ना ले लिया के लड़के ना ले ली भौजी ना ले ली चोर काहे हम चोरी कर लिया चोर काहे हम चोरी कर लिया चुप्पे चापे कन्या के गहना आयल नहीं तो तोरा जुर्माना करो चूना चिक्का लगा के भरेगा मुंह पुलिस के बजा के पकड़ब दंड जुर्माना हो तू से अलग जल्दी से तू जा, तू गहना लगा कोई चोर कही के नाम चोरी कर लिया ये हमरा नहीं पता हमरा बड़ टेंशन होय हम कथी करू भेट रहतै तू अस्थिर रहा न सब भऽ जेतै ओहि धोछनिया के तऽ हम सब कर्म कऽ देबै ओहि गहना लागी हम चुप दीदी मिल जतै कनिया तू अस्थिर रहा न कहै छियौ तऽ कनिका बात बुझ न है कथी गाना छै बड बड़की के खींच रहलै आ पोसि रहलै गहना हरलियै गहना एक तऽ हमर भाय विदेश में कमाइत कमाइत मरि रहल है तोरा समय खुआबैत खुआबैत आइ गे के लड़की जे घर में पैसे छलै सेहे ना लेतै गोरकी लेलकै या दोसर क्या लेतै हम कहै छलियै जे गोरकी अबे कैला छै ले घर में पैसा ना कहीं ना कहीं के घर में पैसे के खुएते पिएते बुझि गेली उ बात चुप अहाँ देलियै छोड़ी के थुर थार के कहली लऽ के आबै ओकर मुआवजा में चाहिए हमरा हमर भाय कमाइत कमाइत हालत ओकर खराब भेल रहैया अये हम छिते छी तऽ अहाँ कथी लए ओते टेंशन लै छी तऽ कथी भेलौ कथी भेलौ कैला काने छी दिल्ली भाभी के दियाद नहीं मरल गई रमण वाली कैला जा कथी भेली दीदी केना ये जो हमरा घर आबि कऽ हमरा भैया के बजा कान गता खिला दै छी जल्दी जो ना कथी भेलौ कहीं तो सोना चुरा ले लिया आ खूबे बेइज्जती कर गई हम मारबो कर गई चुप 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 ना रुक ना भैया के आवे नहीं ना हम भैया के कहै छी देखबे करै छी जमाना कते महंगी भऽ गेल है बैंक में से हाथे हाथ ढौआ छोड़ा के लबै छी आ लगले घर में लागि जाइ घर बनै छै घर में पैसा लागबे करै छै कि हेलो गोरकी मारे कौन हो चलू ना घरे गोरकी मारे कथी भेलियै से पता न दीदी कहल कि भैया के बुला के ला देबे ला है अच्छा, मिस्त्री जे जेना होइए ने से अहाँ करू है ने हम अबै छी कनि चल तऽ गोरकी कथी भेलू केला कानी छ तू भाभी मरल गई भाभी मरल किया रसीली नहीं रमल वाली ई ओकरा घरे जाय जाय अभी चलिए उ सब झूठे के का एकरा पर आरोप लगा दे के बोलू सोना चुरैले बहुत बेइज्जती कर गए हम मारबो कल किए थपरे थपरे तू लेने छी हम ना लेले तो हर दे छुए गई छी हमरा मालूम है तू नहीं लेने छे से बात अरे तू ही तो कहत रह तोरा बड मानी हूँ पढ़ा लिखा दे हो मारे रजली भाभी आ कहीं पुलिस के पकड़ा दे चलो त देखै छियै केना उ पुलिस से पकड़ा दै है नहीं ले ले तब केना झूठे के नाम लगैतै मोने थोड़ा छोड़ देबै तू चुप अब धिया पुता ओकरा घरे जाय अभी तो उ आरोप लगैतै आँय देखी ना नाम लगा देलकै या तू नहीं लेना छै ने चल ना उरे मोल वाली अपने आप के बेसी घमंड वाली बनी है ना ओकर सब हम निकाल देबै हम छियौ ना तोरा साथे तब तू टेंशन केना ले छी तू नहीं कर ना चुप रहो ये रमोल वाली कत्ता छै यार ये रमोल वाली यार कत्ता छै यार यार ये रमोल वाली यार घर से निकलो तो जल्दी कत्ता छै को कोहिनी मोर तो ले गेले भीतर ए, निकलू ना बाहरा ए, निकलू ना बाहरा आई कथी है आई कथी हमरा बहन के कला मार लिया यार कैला सोना चोरा के लगले से मारलिए हमर बहन से एकरा भगबक लागी ओते हम विधना रचलिए हम घरे में है गहना हम ही धैने छियै। याई आई के मतलब चोर। तू गहना चोरबै छी? गहना चोरेने नहि छी, एकरा भगवला ओते कैलियो। तऽ तोरा भगवा ला केलही तऽ तू हमरा कहिते ने। आइ गे, एते जलन तू कैला केलही? ये भाई भाई, एते जलन कैला केलही? खर्चा उठी चले तऽ आँखि लागी चल। ओतबे ओतबे जे अहाँके खर्चा उठै छल तऽ हमरा दुनू भाय बहिन में से केकरो कहि दी ने, हम नहीं आबे दैतियै एकरा। अच्छा भऽ गेलै, जाउ अहाँ सब, हम फरिछिया लेबै, अहाँ सब जाउ। आइ के बाद एकरा घर में मुँह फेर जरूरी है के मारि गेली। मार दे, मार, चल तोरा तोरा अंदर मार दे, मार तोरा।